बाप, कते हम खा लेने छलहुँ, लागे हमरा पेट खराब भऽ गेल हन। खानो नहि हमरा पचल गे दाइ, गे दाइ। ई गुहैन गुहैन महकै कथी है? हैं, ई कोई बगल अगल में हेग देलकै हन की? देखियौ, अखन तक हमर इंतजार में अहाँ बैसले छियै। कनिया होत एहन, इहे भेलै पति पत्नी के प्यार कि एक दूसरे के साथ जी सके आ साथ मरि सके। की हमरा लिए अखन तक इंतजार करै छी कि हमर घरवाला कत्ता गेलै, नहि गेलै? चलू, हम आबि गेली। आइ हमर सबके पहिला सुहाग रात है, एकदम हंसी खुशी से सुहाग रात मनेबै की? हाँ। कनि घूंघट उठाउ ने, मुँह अहाँके देख लेतियै तऽ बड़ा मजा अयतै। मुँह देखाय लऽ कऽ आयल छियै? मुँह देखाय के की बात करै छी? पूरा शरीर अहें के ने है, पूरा जिंदगी भर कमा के हम अहें के ने देब। जे कहबै से अहाँके हम देब। तऽ तैयो मुँह देखाय लोक दै है ने, पहिला बेर मुँह देखे तऽ। मुँह देखाय में कथी लेलियै हन? ई राखू मुँह देखाय में की। कए गो रुपया देलियै? हम देखबो नहि केलहुँ। 2000 है। 2000? हाँ, ओहिके बाद फेर दैत रहब ना। अब कनि हटा दी। घूंघटे में चंदा है, घूंघटे में चंदा है, चंदे में घूंघटा है, चारों ओर उजाला, होश में खुद कहीं जोश में देखने वाला। बाप रे बाप, अहाँ कते सुंदर छी, एकदम ब्यूटीफुल छी, ब्यूटीफुल। अहूँ बड़ सुंदर छियै। हाँ, हमहूँ सुंदर छी ना? हाँ, बड़ सुंदर छियै। सही में एकदम सोने पे सुहागा जेना लगे की। हाँ। अहाँ हूर के परी छियै, आसमान से अहाँ उतरि के लिए धरती पर। अहूँ बड़ नीक छी, हम जेहन खोजै छलियै तेहने दुल्हा मिलल हमरा। हाँ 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 हाँ। लेकिन बड़ी मस्त छी, जे भी छी बड़ी सुंदर छी। सुनू ने। होतै, हाँ। बहुत समय भऽ गेलै, राइतो बहुत भेलै, आब दुनू आदमी सुहाग रात मनबै छी। हाँ, होते की? होते। बहुत राति भऽ गेलै, लोक सब जानतै कि अपना सब जागले छियै तऽ सोचतै जे की भेलै, नहि भेलै दुनू प्राणी। हाँ। आब चलू, आराम करै छी, सुतै छी दुनू प्राणी। ठीक छै, सुतू। यौ, सुनै छियै? यौ, सुनू ने यौ। यौ, उठियौ ने कनि, चलू ने, बाहर जेबै हम। यौ, चलू ने कनि, बाथरूम जेबै। बाप रे बाप, यौ, उठू ने, चलू ने। ये सुनै छै? उठियौ ने। तऽ लागै कि केना सुतल है कुंभकर्ण के तरन, एहन कहीं नींद भेलन, उठने होय। बाप रे बाप, आब नहि उठते तऽ हम कतऽ जेबै एते राति के? देखी तऽ, पूरा राति छियै, हमरा तऽ देखलो नहि छै, हम कहाँ जेबै, नहि जेबै, ई कतऽ जेबै? एते कऽ लै छियै, झाँपि देबै कोनो कम्बल तम्बल से लऽ कऽ। हम कहाँ जेबै हम? अरे बाप रे, डर लागे हमरा तऽ। अरे बाप, कते हम खा लेने छलहुँ, लागे हमरा पेट खराब भऽ गेल हन। खानो नहि हमरा पचल गे दाइ, गे दाइ। ई गुहैन गुहैन महकै कथी है? हैं, ई कोई बगल अगल में हेग देलकै हन की? हैं, ई गुहैन गुहैन सराइन सराइन महकै, जेना बुझाइ एक सप्ताह से झाड़ा नहि फिरनी होय। अरे बाप रे, के हेग देलकै? बिछौना पर तऽ कोई नहि हेग देलकै। छी, उए, उए, अरे बाप रे बा, अरे बाप रे बा, ई मुंह पर हमरा के हेग देलक? अरे बाप रे, मैं गए। अरे बाप रे बा, हमरा मुंह पर के हेग देलक रे बा? बाबू हो, बाबू, हम बाप रे की भेलो तोरा रे? बाप। की भेलो? ई बुढ़वा तोहर आदत ही नहीं ठीक हाक। की भेलो छै हमरा त कह। तोरा खाना नहीं पचे है त तोरा नहीं खाए के चाही। देखा त तू हमरा मुंह पर पूरा एकदम। देख अब हम या तो फांसी लगा के मर जेबो या कल में डूब के मर जेबो, बुझली ना? हमरा बर्दाश्त से फालतू भेल जाइ छौ। मन से कहि उड़ के देलियौ। चोरी उड़ के सीना चोरी हैं, मुंह पर तू हमरा हेक देला ना, तू कहत फांसी लगा के मर जा। नहीं कोनो बात में छै से बुढ़वे तोरा नजर आबै छौ रे, हैं? और कोई नजर नहीं आबै छौ। बाप रे के हगल के दिया पुता है जे मुंह पर आके हेक देतै? घर में पूछी ने के हगल कोन। उ छोरा का, छोटका छोरा का है? छोटका छोरा पता नहीं कहाँ गेलो हन। उ दिल्ली से ले हन के काल परसों में बजावा त कहीं ओकरे पेट खराब भ गेल होते, ट्रेन में आकुर बाकुर खेन होते। वहाँ ट्रेन में चना भाजा आर खेने है तो हगल कोन आ तू हमर नहीं पप्पा है काल तू हम मुंह पर हेक देली रे। हम कहाँ हगली है यो? के हगल के मुंह पर? हम रे? क्या हगबो भैया? तू के ला मुंह पर हेक देला रे? हम नहीं हगली हन, भौजी हगले हन। तो भौजी केना हेक देते? तो हमें थोड़ी ना हगली, हम तो गेल दिए वहाँ बाथरूम में बनल रहे। तू ही हगने होबे। नहीं। एला हन ट्रेन में आकुर बाकुर चिनिया बादाम सब खेल होबे, कुरकुरे सब देखत केते महकै। उए, बाप रे बाप रे तू हरदम बाप। हरदम हमर नाम लै छै। हम जाइ छियै कल के हैंडल हटा के डुबबै ले, रुक तू तू। मुंह हमर साफ करबा हाँ। कि नहीं करबा? बाप रे ये ये फगुनी की भेल? सुतू ना। ये फगुनी दूर तोरी के सुतू ना, की भेल? है, सुन एनी, सुन एनी। कने छियै, कहाँ छी? कनिया कन एनी ताकू, घुरि ताकू ना, घुरि ताकू। बाप रे ये भैया के भैया यौ यौ, अहाँ पगल पगल तगल तने ना भ गेल हो। जे पागल हम ने हो गेलियै, ई घर के लोग पागल भ गेलै हन। देखियो देखियो सबसे मुंह पर हेक देने है, देखै के छियै? माइया। देखै छियै? बाप रे बाप छी। केकरा लखबा धरलकै, पिछाड़ी में नहीं धरलकै, सांप पालकै, भूसप्पा काटलकै जे हमरा मुंह पर आके हेक देलकै। ये कोरी माइया। फुटि जेतै ओकरा, बाबा सिर भ जेतै, खून गिरतै ओकरा पिछाड़ी से। हाय, पैखाना कते गरिए रास्ता ने से। छियै, एते लोक के बाप गारि रे। देलकै हन। जा ना मुंह धो लिया के ना। के हेक देलकै? के अगला के हमरा मुंह पर? ए लागे जेना लागे ओकर या मारे छलियै अब राति बैस कऽ, तेनाहिते हमसे पूछै छी। सुनू ना, कहीं अहाँ तऽ नहि हेक देलियै हमरा मुंह पर? है बकलेल छियै, हम क्या हेक देब अहाँके मुंह पर? जाउ एतऽ से। दोसर के हकतै तऽ एकटा दुइये तऽ हमही सुतल छलियै, एकटा अहाँ सुतल छलियै, दुइये प्राणी छलियै। है तऽ हमरा हम घर में धियो पुता नहि है। बाबू के कहलियै तऽ बाबू कहलकै जे हम नहि हगली हन। तऽ हमरा छोरा से पुछलियै, छोटका भाई से, तऽ ओहो कहलकै नहि हगली हन। हमहूँ नहि केलहुँ हन, हमरा बाहर देखल है। छोड़ तऽ हम अम्मा गाही गारि दै छियै। नीक नहि होता सैया डाही, बेटवा डाही, रानी के छुच्छी के बटखौकी के। ओकर भाई मरि जेतै, ओकर सिया मरि जेतै, ओकर दादा के कान में हेक देबै, ओकर बाप के मुंह में मुति देबै, सहारा उकट के झाड़ा फिर देबै। बाप रे बाप, यो कैला एते गरिया देलियै? बिना गारि किया मतलब नहि के देबै? हमरा अहाँ हैं? पूरा दुनिया संसार छोड़ के हमरा मुंह पर हेक देलक। अरे तऽ बाप हमरा रे किया गारि दै छियै? अहाँ के हम किया गारि देब? तऽ ककरा दै छियै गारि? आँय? जे हमरा मुंह पर हगल के तकरा गारि दै छै। अहाँके किया गारि देबियै? अहाँके किया लगै है? ई गलती हमरे से भेलै हन ना। आँय? ई गलती अहें से भेलै हन? हाँ। अहें हमरा मुंह पर हेक देलियै? हाँ, हमही कऽ देलहुँ। अरे बाप रे बाप, और सौंसे में पूरा घर में कोनो जगह नहीं मिलल, हमर मुँहे मिलल हो गेलै। यो अहाँके उठेलहुँ लेकिन अहाँ कुंभकर्ण के तरह सुतल छलियै, नहि उठलियै तऽ हम की करब? पहिला नींद में के उठै है? पहिला नींद हमर तते कारा होइ है जे मारियो पीट कऽ दे, कोई चकुओ घोपि देतै, बंदूको गोली चला देतै तऽ हम नहि उठै छियै, तेहन हमरा नींद है। तऽ हमरा की पता, हम उठेलहुँ नहि उठलियै तऽ हम कऽ देलहुँ। बाप रे, अब की कहू, इज्जत प्रतिष्ठा के बात है। गांव घर के लोग सब सुनत की कहते कि बहु मुंह में हेक देलकै हन। साला एक तऽ ओनाहितो गांव घर के लोग सब बदनाम करे है। जाइ छी, सुनू ना। की? ई बात केकरो नहि कहबै। हम किया कहबै? अहाँ नहि ककरो कहबै। ठीक है, हम केकरो नहि कहबै, बात के चापि के रखू। जाइ छी हम कल पर मुंह धो लै छी। जाउ। बाप रे बाप, गदाय गदा, आब तऽ हमर जान बचल नहि तऽ ई हमरा मारि देत रहे आइ। बाप रे बाप, केहन मगिया वाला गारि सब दै छलै। एक तऽ हमर गलती छै कि हम बार बार बचि जाइ छी, नहि तऽ कोनो दिन तऽ हमरा जान से मारि देतै एनामे एहन चालिमे।